जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर। केंद्रीय बजट अर्थात जकरा आम बजट कहैत छै तकरा घोषणा के बाद जे छै बजट पेश भेला के बाद अब समय बिहार के अपन बजट पेश करबाक छै। बजट के बाद जे छै से नानान तरहक चर्चा परिचर्चा अपने सब विभिन्न टेलीविजन पर जे छै से देखने हैब। हालांकि ई हमर जे छै से एक्सपर्टाइल नहीं है और एहिमे बहुत बेसी दक्ष हम अपना आपके नहीं मानैत छी और हमरा लगैत अछि जे विषयमे अपने दक्ष नहीं होय ताहिमे कोनो विशेषज्ञतावला जे गप छै ओ स्वयं नहीं कहबाक चाही। तऽ ओहिमे बात निकलि कऽ ई अबैत छै जे एहि विधाके जे दक्ष लोक छथि, जे एहि विधाके विशेषज्ञ छथि या जिनका एक्सपर्टाइल हासिल छनि तिनकासँ जो हमरा सब बातचीत करी तऽ बजटके या बजटके नीक अधलाह जे तमाम तरहक चीज छै तऽ ताहिपर हमसब नीकसँ जे छै से बुझि सकैत छी। एखन हमरा संगे संजीव मिश्र छथि जे सम्प्रति पैनोरमा ग्रुपके जे छै से संस्थापक छथि, निदेशक छथि और एकटा सुझरायल मैथिलके रूपमे हमरा सब हिनका जनैत छियनि। एकटा एहन बेटा जे बाहरसँ गाँव अबैत छथि और गाँवमे अपना आपके जे छै से अपन माटि पानिमे अपना आपके स्थापित करैत छथि और आइ हमरा सबके जे छै से एकटा मैथिल हेबा पर, एकटा उद्यमी हेबा पर, उद्यमी मैथिल हेबा पर जे छै से गौरवान्वित कऽ रहल छथि। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। अहाँ सबके भी बहुत बहुत स्वागत हमर गाँवमे। सीधे हमरा सब बजट दिस अबैत छी। पहिले कहलहुँ हेँ जे एहिमे हमरा बहुत बेसी जे छै से जानकारी नहि अइ वा जे जानकारी अइ ताहिसँ हम विशेषज्ञ नहि बनि सकै छी। तऽ एहि बेरका जे बजट छै ताहि बजटके अपने केना देख रहल छी संक्षेपमे, ताहिके बाद फेर अगिला प्रश्न दिस हमरा सब अबैत छी। जी, एक बात अहाँके काटब हम कि हम कोनो एक्सपर्टाइज हमरा एहि क्षेत्रमे नहि अइ। हाँ ठीक छै, जे सोच समझ छै हमरा पास हम बतायब अहाँके। देखियौ, जहाँ तक बजटके सवाल छै तऽ बजटके लेल हम सबसँ पहिले सरकारके साधुवाद देबनि एहि लेल कि पिछला साल से पिछला साल अपने देखने हेबै कि रियल एस्टेट सेक्टर बहुत खराब रहै। 10% 11% पर होम लोन मिलैत रहै। लेकिन पिछला साल की भेलै, लास्ट ईयर अपना सब अभी 22 में छी, 2021 में जे बजट आयल रहै मार्च में तऽ ओहिमे अपने देखने हेबै कि होम लोनके दर बहुत कम भए गेलै, एकदम अचानक कम भए गेलै। ओकर रिजल्ट देखियौ अपने कि पूरा ग्लोबली यदि बात करबै अहाँ तऽ हर जगहके बिजनेस स्थिति बहुत खराब रहलै, लेकिन अपन प्रदेश बिहारके स्थिति बहुत अच्छा रहलै। ओकर रीजन छै कि होम लोन, होम लोन और एहिठामके बिजनेस पॉलिसी, कुछ कुछ बिजनेस पॉलिसी चेंज भए रहल छै, कुछ कमी भी छै। जब कोनो काज करबै अहाँ, कोनो ऑर्गेनाइजेशन भी खड़ा करै छियै तऽ ओहिमे शुरू शुरूमे कुछ दिक्कत होइ छै। तऽ अभी जे चेंजेज भए रहल छै बिहारमे, रूल रेगुलेशन, तऽ ओहिमे कुछ कुछ कमी भी छै जे धीरे धीरे सुधरि जेतै। तऽ पिछला साल जे होम लोनके दरमे कमी भेलै रहै तऽ लोक की भेलै, स्मार्ट बायर अपन प्रदेशमे जे दिल्ली, पंजाब, लुधियाना दोसर जगहमे पैसा लगबैत रहै ओ अपन प्रदेशमे पैसा लगेलकै। और एहि दुआरे होम लोन तऽ दिल्लीमे भी सस्ता मिलती है, लेकिन सब ई देखलकै कि भाई 10 साल 5 साल पहिने हम दिल्लीमे पैसा लगेलहुँ, मुम्बईमे पैसा लगेलहुँ और हमरा ग्रोथ नहि मिललै। ग्रोथ किया नहि मिललै तऽ एहिपर सबके रिसर्च भेलै कि भाई जहाँ डेवलपमेंट ऑलरेडी भए गेलैए, ग्रोथ ऑलरेडी भए चुकलै, जेना डाक बंगला चौराहा पटनामे कोइ निवेश करतै तऽ ओहिठाम तऽ ऑलरेडी डेवलप्ड एरिया छै आ ई हमर सबके डेवलपिंग एरिया छै। अपन प्रदेश वंचित रहै डेवलपमेंटसँ, जेकि आब बहुत तेजीसँ भए रहल छै अपन क्षेत्रमे। तऽ आइके डेटमे प्रदेशमे जे अच्छा रिजल्ट एलै बिजनेसमे, ग्रोथमे, ROI मे, ओकर एकेटा नतीजा छै होम लोनके दर कम भेलैए और डेवलपमेंट बहुत तेजीसँ अपन प्रदेशमे भए रहल छै। ताहि लेल बहुत अच्छा रहलै, ताहि लए कऽ हम साधुवाद दै छियै कि और आबयवला सालमे, काल्हि बजट एहि सालके आबयवला छै, सोमवार छियै काल्हि बजट आबयवला छै, तऽ हमर सबके जते भी यूथ छी आ अपन प्रदेशके लोक बहुत उम्मीदके साथ सरकारके देख रहल छै कि होम लोनमे कुछ और कमी आना चाही इंटरेस्टमे। और जे होम लोन लै छियै हमरा सब, ओहिमे जे ब्याज लागै छै, ब्याजमे इनकम टैक्समे एग्जम्पशन छै, तऽ ओहि एग्जम्पशनके और बढ़ना चाही। जेना 2.5 लाख रुपैआके एग्जम्पशन अमाउंट छै। जी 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 जी। तऽ अच्छा, हम ई सवाल कनि कऽ दै छी जे चूँकि प्रधानमंत्री के जे एकटा बहुत पैघ हम एकटा इनिशिएटिव मानैत छियनि जे अगर अहाँ घर लै छी, अपन घर लै छी, अपन घरके जे सपना छै ताहिमे अगर अपने कोनो महिलाके नामसँ अगर घर लै छी ताहिमे ओतेक जे छै से एग्जम्पशन भेट जाइ छै और 2022 तक जे छै से एकटा प्रपोज टारगेट छलै। हमरा लगैए जे ई आओर आगाँ बढ़ायल जेतै समयके सङ्ग। तऽ एहि जे रुझान छै, जे लोकके घर खरीदैके जे रुझान छै, जिनकर आमदनी कमो छनि, लोअर मिडिल क्लास फैमिली जे छै से हुनका सबके सेहो लगैत छनि जे अगर हम लै छी तऽ 2.5 लाख रुपया सीधे सीधे हमर बचि जायत। तऽ ई लगैए जे एहि सेक्टरके बूमिंगमे जे छै से इहो एकटा रहल हेतै जे आम लोकके मोनमे जे नहि हमरा एखन एकटा उपयुक्त समय छै जे हमरा निवेश करबाक चाही। देखियौ, बहुत नीक बात कहलियै अपने। हम अपन बात कहि रहल छी, हमर प्रोजेक्टमे लगभग 40% हम एफोर्डेबल हाउस बनाबै छी। ओकर कारण छै कि जे लोअर मिडिल क्लासके लोग, टीचर, कम वेतनके आयके लोग, कुछ 10,000 20,000 25,000 रुपया महीना कमबैवलाके भी इच्छा होइ छै कि हम घर ली, तऽ हुनकर इच्छा पूरा करबाके लेल हमरा सब की करलियै, एफोर्डेबल हाउस बेसी बनेलियै कि 2-3 लाख रुपया दए करके बाकी जतेक अहाँ किराया दै छियै ओतबे किरायामे अहाँके किस्त चलि जायत आओर अहाँके अपन घर भए जायत। ई तादादमे लोग छै, लाइनमे लागल छै घर लैके लेल। तऽ हमरा सब एफोर्डेबल हाउस बनाबै छियै। ओहिमे सरकारके एकटा बहुत अच्छा पहल छै कि अहाँ यदि SORP property, self occupied residential property लै छी, मतलब जीवनमे पहिलुक बेर घर लए रहल छी, ओहिमे जब अहाँ लोन लेब तऽ ओहिमे अहाँके सब्सिडी मिलत इंट्रेस्टमे। तऽ ओ हमर प्रोजेक्टमे मिल रहल छै। आओर भी प्रदेशमे जते भी बिल्डर छै ओ इंट्रेस्टमे सब्सिडी मिल रहल छै। ओहिके लेल बायर बहुत तादादमे बढ़ि गेलैए आओर घरके बिक्री बहुत तेजीसँ भए रहल छै, बायर भी भेलैए। दोसर बात छै कि छोट छोट शहरमे अभी अहाँके ग्रो करि रहल छै, डेवलपमेंट बहुत तेजीसँ भए रहल छै। तऽ लोग आइके डेटमे जते भी स्मार्ट बायर छै ओ छोट शहरमे पैसा लगाबै छै, नहि कि पैघ शहरमे। पटना सनक शहरमे, दिल्ली सनक शहरमे जे डेवलपमेंट हेबाक रहै ओ भए गेलै। ओहिठाम मेरा कहैके मतलब सीधा देसी बातमे बात करी तऽ बच्चाके ग्रोथ होइ छै, बूढ़के ग्रोथ नहि होइ छै। तऽ ओ बच्चा हमरा सब जे अभी सीमांचल, एक तऽ बिहार प्रदेशके डेवलपमेंट बाकी रहै, ओहिमे खास करके अपन कोशी सीमांचल मिथिलांचलमे बहुत डेवलपमेंट नहि भए सकलै रहै आओर अभी भए रहल छै। ताहि लए कऽ एखन बहुत ज्यादा बायर अपन क्षेत्रमे काम करि रहल छै आओर निवेश करि रहल छै। दरअसल एकटा चीज हमरा जे छै से आओर मोनमे एहन सवाल आबि रहल अइ जे खास कऽ अपने कहलियै जे एकटा जगह छै जे जगह अहाँके सैचुरेटेड भऽ गेल छै, ओहिठाम ओ ऑलरेडी जे विकास हेबाक छलै से विकास भऽ गेलै। तऽ ओहिमे दुनू उद्देश्य, दुनू दृष्टिकोणसँ अगर हमरा से बात करी, ओहिमे इन्वेस्टरके दृष्टिकोणसँ बात करी आओर ओहिमे जे छै से बायरके दृष्टिकोणसँ बात करी, तऽ लोक जे छै से पटनामे किया नहि इन्वेस्ट करतै? अगर बिहारके हमरा सब बात करी तऽ पटनामे जे छै से किया नहि घर लेतै, जे घर दरभंगामे, चूँकि काफ़ी डिमांड अहाँके ओहि इंटरव्यूके बाद जे छै से मिथिला क्षेत्रमे, मिथिला मिररके ओहि इंटरव्यूके बाद काफ़ी डिमांड जे छै से जी जी जी, तऽ ओ दरभंगामे जे इन्वेस्ट करतै वा पूर्णियामे जे ई होम्समे आबिके या मुजफ्फरपुरमे जे इन्वेस्ट करतै से किया करतै, की ध्यानमे राखिकऽ इन्वेस्ट, मतलब ओ निवेश करतै? हम ई सवालक जवाब अहीँसँ लेब। अहाँके अभी 1 करोड़ रुपया छै, अहाँ कनॉट प्लेस दिल्लीमे इन्वेस्ट करबै कि अपन गाम मधुबनीमे करबै? गाममे करबै। एहि दुआरे करबै कि कनॉट प्लेसके ग्रोथ रुकि गेलैए। अभी दुबईमे यदि कोइ पैसा लगेतै तऽ एप्रिसिएशन रेट 4% छै आओर अपन प्रदेशमे यदि पैसा लगेतै तऽ 15% छै। तऽ 4%मे अहाँ ग्रोथमे जेबै कि 15% ग्रोथमे जेबै? तऽ ऑब्वियस छै कि लोग दिल्ली मुम्बईमे मेट्रो सिटीमे ग्रोथ रुकि गेलैए। ठीक छै, एप्रिसिएशन ओहो ठाम छै, लेकिन एतेक तेजी नहि छै, चूँकि ओहिठाम एंड यूजर छै, एहिठाम इन्वेस्टर छै। इन्वेस्टर एहि दुआरे छै कि जकरा जरूरत छै से तऽ मकान लै छै, मकान छै 10,000 आदमीके जरूरत, अब बनि रहल छै 2,000 आदमी, ओहोमे ओकरा पास पाइ नहि छै। तऽ इन्वेस्टर अभी छोट शहरमे पैसा लगा रहल छै, चूँकि ओहिठाम डेवलपिंग फेजमे ऑब्वियस छै कोइ बिल्डर यदि नया प्रोजेक्ट लॉन्च करै छै सस्तामे प्रॉपर्टी मिलै छै, आ जब वएह बिल्डिंग कम्प्लीट भए जाइ छै, प्रोजेक्ट कम्प्लीट भए जाइ छै तऽ रेट महँगा भए गेल। तऽ वएह बात छै, अभी डेवलपिंग फेजमे छी अपना सब, अपन सबके जते भी एरिया अछि तऽ बहुत डेवलपिंग फेजमे छै, ताहि लए कऽ अभी बाहरके भी बायर अपन छोट छोट जगहमे पैसा लगा रहल छै। एहिमे एकटा चीज होइ की छै जे बड़का बड़का, चूँकि अपने सब शहरसँ गाँवके तुलना कऽ रहल छियै, तऽ जे चुनौती, जे हर्डल्स छै, जे बड़का बड़का बिल्डर्स जे छै से बैंकक्रफ्ट भऽ गेलै, आओर खास कऽ ओ बिल्डर नहि बैंकक्रफ्ट भेलै, लोक भऽ गेलै दिवालिया। एहि दुआरे जे कोनो जे बुनियाद शुरू होइ छै ताहिसँ पहिले लोक बुक करा लै छै। ठीक अहीँके गपके हम कोरिलेट कऽ रहल छी जे जखन शुरू भऽ रहल छै प्रोजेक्ट तखन दाम कने कम होइ छै, लेकिन ओ जे बायर सब छलै से फँसि गेलै, कारण एम्हर जे छै जे वन टाइम पे छलै से जे ओकर रेंटल लागि रहल छै से, आ दोसर दिस ओ किराया पर जे छै कतहु रहि रहल छै से। तऽ खास कऽ पोजिशनवला जे जे चीज छै से कतेक सहज छै अपना ओहिठाम ई ग्राहकके दृष्टि? हम बताबै छी, ओहिमे छै कि देखियौ एकटा बात बताबै छी, बहुत पैघ अच्छा क्वेश्चन करलियै। दिल्ली मुम्बईमे जते भी बायर छै एक दोसरके नहि चिन्है छै, नहि बायर बिल्डरके चिन्है छै आ नहि बिल्डर बायरके चिन्है छै। लेकिन अपन सबके क्षेत्रमे सबसँ पैघ बात छै, एक तऽ सबसँ पहिले रेरा लैत ई चीजके स्थिति बहुत सामान्य भए गेलै आओर अच्छा भए गेलै बायरके लेल भी आओर बिल्डरके भी, खास करके बायरके लेल बहुत अच्छा भेलै रेगुलेटरी बोर्ड बनि करके। लेकिन अपन सबके क्षेत्रमे की छै, अपन हम जे प्रोजेक्ट लॉन्च करलहुँ ओहिमे हमर साढ़ूके घर, सालाके घर, ससुरालके घर, दोस्तके घर, अपन रिलेटिवके घर, तऽ ओ प्रोफेशनल नहि बनि सकैए आओर नहि ओ गलत करि सकैए इंटेंसली। एहि दुआरे कि अपन समाजके लोक, अपन जान पहचानके लोक घर लै छै। आ दोसर बात, एक तऽ सामाजिक स्तरके लोक घर लेलक अपन जान पहचान रिलेशनमे, दोसर बात रेरा आबि गेलैए, तऽ आब एहि सब तरहके चीज कोइ चिन्ते नहि करनाइ छै कोनो बायरके। आँखि बन्द करके जेना बैंकमे अहाँ पैसा जमा करै छियै तहिना बिल्डरके साथ काम कऽ सकै छी। एकटा चीज जे छै से आओर दिक्कत होइ छलै, खास कऽ ई सवाल जे छै से अहाँ सभक लेल, जे कोनो प्रोजेक्ट नया कतहु लॉन्च करा रहल छियै या ओहिपर काज शुरू करै छियै, कागजी प्रक्रिया जे छै से बहुत जटिल भऽ जाइत छै, चाहे ओ लैंड एक्विजिशनके होइ या फेर ओहिके बाद जे कोनो नक्शा पास हेतै या कोनो जे चीज हेतै। तऽ एहि सरकारमे जे छै, चूँकि सरकार विनिर्माणके क्षेत्रमे या निर्माणके क्षेत्रमे ई दावा कऽ रहल छै, आओर अपनो कहलियै जे एहि कोरोना कालमे जखन नेगेटिव ग्रोथ पूरा दुनिया जा रहल छलै ताहिमे अपना एहिठाम बढ़िआँ काज भेलै। तऽ ताहि परिस्थितिमे जे एकल विंडोके बात प्रधानमंत्री करैत छथिन जे बहुत बेसी आपाधापी या फेर एम्हर नहि हेतै, आओर जे मुख्यमंत्री लगातार कहैत रहलथि हँ जे ई जे चीज छै तकरा हमसब सुगम बनेलियै, तऽ ओ कागजी प्रक्रिया कतेक सोझरेलैए कि एखनो जटिल छै? नहि, देखियौ, जटिल जँ कोनो काज करबै, अहाँके भोजन बनायल रहत आ अहाँके डाइनिंग टेबल पर रहत, हाथ तऽ ऊपर नीचा करय पड़तै भोजन करैके लेल। भोजन बनि गेलै किचनमे, अहाँके टेबुल पर आबि गेलै, लेकिन भोजन करैके लेल हाथ ऊपर नीचा तऽ करय पड़त। जब खाना खाइमे आदमीके कनि ई बुझाबै छै, तऽ बिजनेस करैके लेल तऽ अहाँके संघर्ष करय पड़त। रहलै बात पेपर वर्कके, कम्प्लायंसेजके, तऽ पहिलेसँ बेसी अच्छा भए गेलैए आओर पहिलेवला बात नहि छै, चूँकि हर चीज धीरे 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 सरकार ट्रांसपेरेंट करि रहल छै। हाँ, कुछ एक विभाग जेना रेरा अयलासँ बहुत अच्छा भेलै, नगर निगम बहुत अच्छा काम करि रहल छै। फायरके जे एकटा काम छै बिहारमे, ई एकटा बहुत, हाँ, बहुत पैघ अभिशाप छै अपन बिहारक लेल। डेवलपमेंट नहि भए रहल छै, ओहिमे एकटा फायरके बहुत नेगेटिव जे कहियौ अहाँ सबके अप्रोच छै, ओ चीज यदि सरकार ठीक करि दिए तऽ बाँकी टोटल डिपार्टमेंट बहुत अच्छा छै, बहुत काम अच्छा करि रहल छै। बेर बेर जे छै से एहि सरकारके जे नीति छै, खास कऽ केन्द्र सरकारके, ताहिमे उदारवाद या खास कऽ व्यवसायी वर्गके जे छै से ई कहल जाइ छै जे ई सरकार जखन जखन अबै छै तखन तखन जे मध्यम वर्गीय परिवार छै तकरा पर अननेसेसरी जे छै से टैक्स लगायल जाइत छै आओर अहाँ सब सन जे उद्योगपति छथि तिनका फायदा पहुँचायल जाइत छनि। कतेक सत्यता छै एहि सब चीजमे? देखियौ, एहन बात नहि छै, हमरा सब तऽ टैक्सेमे जियै छी आओर हमरा सब 30% 33% सरकारके टैक्स दै छियै। हमरा सबके कभी काल आश्चर्य लागत कि एना भए जाइ छै जे बैंकसँ पैसा ऋण उठाके तब सरकारके टैक्स दै छियै। टैक्स नहि देबै तऽ फेर देश केना चलतै? टैक्स तऽ देबे पड़त। आ ई तरहके आरोप प्रत्यारोप खूब लागै छै आओर इएह आरोप प्रत्यारोपमे अपना सबके काम करबाक छै। तऽ ई सब चीजपर बहुत ध्यान नहि देनाइ छै। ठीक छै, काम करबै तऽ हर्डल्स भी एतै, परेशानी भी एतै। टैक्स नहि देबै तऽ फेर देश केना चलतै? अहाँके ट्रांसपोर्टेशनके व्यवस्था छै, बिजलीके व्यवस्था छै, फेर अहाँके सिक्योरिटीके व्यवस्था छै, तऽ सरकारके एहि सब पर तऽ लाबी खर्च छै, तऽ ओ कतऽसँ एतै? अहीं सबसँ बिजनेसमैनसँ लए करके तब ने सरकार खर्च करतै। तऽ ओ जरूरी छियै। टैक्स, हम कहै छियै टैक्स से मत घबराइए, टैक्स दियौ। अहाँ टैक्स एहि दुआरे दियौ जे टैक्स जतेक बेसी देबै ततेक बढ़िआँ अहाँके प्रदेश सुदृढ़ हैत, तऽ टैक्स देबाक चाही। अन्तमे जे छै से एकटा चीज हमरा आओर जनबाक जे छै से मोन भऽ रहल अछि, चूँकि अपने कहलियै जे इंट्रेस्ट रेट जे छै से कनेक्ट जे छै से ओहिमे राहत देल गेलै तऽ लोक ओहि दिस एलै, तऽ सिर्फ इंट्रेस्ट रेट या फेर ई तऽ भेल ग्राहकके लेल, आओर जे बिजनेस कऽ रहल छथि, जे अहाँके बिल्डर छथि, जे जे एहि विनिर्माणके जे छै से अगुआ निर्माणके निर्माणकर्ता सब छथि, तऽ तिनका सबके लेल अगर अहाँसँ हम पूछी जे कोनो एकटा जे छै से किछु खासियत, हालाँकि ई एकटा छलैए जे 2012 के बाद ई इंडस्ट्री जे छै से अचानक एहिमे डाउनफॉल एलै, लेकिन फेर जे छै से एकदम रफ्तार पकड़ि लेने छै, तऽ कोन ओ चीज, कोन एहन एकटा चीज भऽ सकै छै जकरा अहाँ पॉइंट आउट करबै? देखियौ, हम एकरा 1 मिनटमे खत्म करब। अभी अपन प्रदेशमे बहुत स्किल्ड लोक छै, बहुत हुनरमंद लोक छै जे काम करै लए चाहै छै। सरकार कुछ पेपर वर्क कम करै या टाइट बनाके काम करै, आओर जे युवक बाहरसँ आबि रहल छै काम करैके लेल ओकरा कुछ फैसिलिटी दिए। मतलब अपॉर्चुनिटी बहुत छै लेकिन संसाधन नहि छै। आब अहाँ नौकरी करैत रहियै, अहाँ आबि गेलियै एकटा प्रदेशमे कि हम कुछ काज करी, कुछ व्यापार करी, कुछ उद्योग लगाबी, तऽ उद्योग लगेबै तऽ जमीन अहाँके पास नहि अछि, बियाडाके पास एतेक प्रॉपर्टी नहि छै जे अहाँके मुहैया करायत या अलॉटमेंट देत। तऽ अहाँ जमीन खरीदबै, जमीन खरीदबै फेर रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन अपन पूरे देशमे सबसँ ज्यादा रजिस्ट्रेशन कॉस्ट अपन प्रदेशमे छै कि 10%, पूरे भारतमे कतहु नहि छै। ओ रजिस्ट्रेशन यदि कोइ उद्योग लगबै लए चाहै छै तऽ ओ रजिस्ट्रेशन रेट कनि कम हुए, मतलब किछु लिबर्टी देबय पड़तै। बिजलीके दर किछु कम करियौ ताकि एकटा लड़का यदि रोजगार करतै तऽ ओ 10टा लड़काके फेर ओहो कहीं ने कहीं एम्प्लॉयमेंट अपना अपन साथ जोड़तै। तऽ एहिसँ कहीं ने कहीं सरकारके बेनिफिट छै। की बेनिफिट छै? अहाँ व्यापार लगेबै, व्यापार करबै, टैक्स कलेक्ट करबै, डायरेक्ट इनडायरेक्ट, ओ टैक्स कहीं ने कहीं फेर सरकारके पास जेतै और सरकार फेर पब्लिकके बीचमे पब्लिक वेलफेयरमे काम करतै। तऽ एहिमे सरकारके स्टेप लेना चाही और जते भी युवक छै यदि कुछ रोजगार करय लए चाहै छै तऽ ओहिमे सरकारके मदद करना चाही। खास करके बैंक लोन वगैरहमे बहुत दिक्कत होइ छै, इएह सब परेशानीसँ युवक एहिठाम पलायन करि रहल छै। यदि पलायन रुकतै, व्यापार हेतै, उद्योग लागतै तऽ ऑटोमेटिक छै अहाँके प्रदेश आगाँ बढ़त। अंतिम सवाल, अंतिम एहि दुआरे जे अपने युवकके चर्चा कऽ देलियै और लास्टो टाइम जे छै से हमरा सब एहि विषय पर बात केने रही। चूँकि एंटरप्रेन्योरशिप जे छै से बहुत बेसी जागि रहल छै और चूँकि ओ चाहे ओ कोनो एप्लीकेशनसँ लऽ कऽ ऐप बेस्ड चीजसँ लऽ कऽ और विभिन्न सेक्टरमे जे छै से लोकसब आबि रहल छै और बड़का बड़का यूनिकॉर्न सेहो बनि रहल छै, इन्वेस्टमेंट सेहो भऽ रहल छै। तऽ युवा सब जे अपना सबके सीधे कहल जाइ छलै जे अपना सबके DNA मे बिजनेस नहि अइ, लेकिन जो युवा रिस्क लेबऽ चाहै छै तऽ ओकरा की मोटिवेट करबै? देखियौ, हम लास्ट टाइम भी शायद अपने चैनलसँ कहने रही कि अहाँ जब व्यापार करबै या कोइ भी बड़ा काम करबै तऽ तकलीफ हैत। यदि अहाँके पेट दर्द करैए तऽ इंजेक्शन लेबै तऽ अहाँके कुछ टाइमके लेल दर्दके बर्दाश्त करय पड़त, और यदि ओ दर्द अहाँ बर्दाश्त करि लेलियै तऽ फेर कुछ देरके बाद अहाँके ओ पेन बिल्कुल गायब भए जायत। तऽ कोइ व्यापार करबै तऽ शुरूमे तकलीफ हैत, ओहि चीजसँ नहि घबरेनाइ छै। पेपर वर्क दुरुस्त राखू और जे अहाँके टारगेट अछि ओ टारगेटसँ डेविएट नहि होना छै। कोइ भी हर्डल आबै छै दायाँ बायाँ नहि देखनाइ छै, सीधा अपन एम्बिशनके टारगेट करैत जते भी पेपर वर्क छै ओकरा करू, अहाँके सफलता जरूर मिलत। मिथिला मिररसँ बात करबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अपना सबके। तऽ ई छलाह है संजीव मिश्र और खास कऽ जे एकटा बात कहलनि हेँ से बहुत शानदार बात कहलनि जे कोनो भी जे काज करबै ताहिमे चुनौती एनाइ ओहिके एकटा जे सामान्य प्रक्रिया छै ओ छै, लेकिन अहाँके जे फोकस अइ ओ अहाँके गोल धरि रहबाक चाही और जँ अहाँ अपना गोल पर वेल फोकस्ड छी तऽ निश्चित मानू जे सफलता जे छै से अहीँके सङ्ग रहत। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे जे छै से फेर कोनो एहने व्यक्तित्व सङ्गे बातचीत करब। ता धरिके लेल जो अपने सब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ और जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ लाइक और शेयर केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।